हेलो दीदी आबे है ओ बाहो कथी दीदी आबे है दीदी आबे है हाँ हाँ तो केकरो घर में नहीं रह देते दीदी आबे है निकल गेल है दीदी अभी है हाँ हते हते रास्ता में कहाँ ने चल गेल है माय के कमाई के बाबियो हाँ? हमरा नैहरा से फोन आयल छल हम नहीं रात हाँ, हम नैहरा जाइ छी, घर में गोर फेरो लागै और बिलो वाह। चलते आए हम नानी गाम जाइ छी हाँ ए, पहले सामान आर लिया ना तोरा मदद करते कतनो सामान ओरियाबै छी त दीदी ओने कहै है पिटते रहै है चौक जाय सामान अब लोबे यो बुढ़बो भागले बुढ़बो भागले अब अब घर भी केना रहबै से हमरा कनी देर में चलि अयतै चल चल ओरिया वाला चल जल्दी आ नैहरा में हमारा चलई पूरे बात हो हमें जल्दी अहेबै नैहरबा हे हमें जल्दी अहेबै नैहरबा या या आबि गेलियै ये हाँ कहलियै कनिका भाय सभ्यताके मन लोक केलक तऽ कहलियै कनिका जाइ छी आयब अहूँके घरे आयब कोनो बात नहि हँ जाइ छी कहतै भौजाइ क्या बस तऽ चलै हइ नहि एलै पुतहुआ सब होतै कनि अच्छा है आई हम चलि एलियै गई दैया गई दैया मुँह ने कथी है हाँ मूसा भी आयल है मुँह ने जब बजबा तऽ बच्चा गिर पड़तै कोन ढंग के भकली है गई दैया भाई हमर भौजाइ रहै छला तऽ हम दूरे पर से हल्ला करै छला भैया कि दौड़ के पानि लऽ कऽ जाइ छला आ एकरा घर ने कुछो नहीं है धोआ छी के दीदी दीदी गोर लागै छी। दीदी गोर लागै खुश रह आगे ओते लेट से गोर लगतै लोग है छी। कहलियै सब चीज ओरिया देने छी दीदी दीदी हमरा सबके कुछो नहि करत दीदी दीदी, गोर लागै छी। गोर लागै छी दीदी अरे पता छलहिया तोरा बुझल नहि छलवा दीदी आबऽ वाला है बुझल छल कि काम छलै चलि गेल छलै तऽ काम छलै तखनी हमरा से बेसी दोसर कोन काम है रा ये नहीं है जल्दी से झोरो पकड़ा वाला नहीं है देख ले कनिया केना करी है हाँ। हम सब चीज कऽ लेने छियै अहाँ जे जे कहबै से से हम करबै अहाँके आज्ञाके पालन करबै खाली हमरा जोरे झगड़ा नहि करब दीदी देखी गोर तऽ। लागै छी सही आये हम ओते नंगटी नहीं छे ओते बदमाश से तोरा से झगड़ा करबो देख ले कनिया के से नहीं ये कहलियौ। बेट खाओ के का बेटी हमरा ये ते देरी हमरा बदमाश बना देलक गांव ने कोई ने कहे है जे हमर नाम जे हाँ दीदी खराब है आ ये बेट खाओ के भाई सोगी के बेटी हमरा कहे है जे झगड़ा नहीं करब तोरा से झगड़ा करे एलियो आगे बेट कुटी के बेटी आय ते मातर तो बाजा वाला के तो बाजा वाला के आय जीव पकड़ के घींच लेबौ हँ गलती गलती भऽ गेल दीदी गलती भऽ गेल गलती भऽ गेल पानी लऽ तऽ क्या पानी लऽ कऽ दे लबी ना चाय नाश्ता बना कऽ दे तऽ नहिरा के कोनो रास्ता सुखल है हमरा भुलकुट्टी के बेटी कहीं के ये दादारी हमरा बदमाश बनेलक हमर भैया कतऽ गेलै दीदी पानी लाउ आँय? पानी ठंडा पानी पीबी की गरम कोनो पानी ला ना उसनल पानी ला ना उसना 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 पहला उसना उसनल पानी दिउ उसना आ कतऽ कतऽ गेलो बाबू कतऽ गेलो आँय? बाबू कतऽ गेलो बाबू गाम दिस गेल आइया बदही आइ ओकरो बना कऽ पीटै छियै हम छाड़ा के कहि कऽ गेल छलियै या एना कैला करै छै हाँ, या स्थिर से सेवा कर हाँ, छाड़ा के कहि कऽ गेल छलियै या कहलियै जे रे छाड़ा रे मामा के फोन कऽ दही जे ओरियाइने पोरियाइने रहतै आ तब जे होइ छै एना करै है दीदी। है, शक नहि लगै है शक नहि लग जोरसँ जाँत ने थाकल छियै अस्थिर से हाँ दीदी हमारा सनेस कथी अनलियै तोरा ला सनेस कैला चलल दीदी आय राव यानी सुनता हाँ फोन नहि छलवा हमर बेटा के ने केने छलै तऽ कोइ नहि छल तो ये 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 तो ओरियान करै छै रा वएह ओरियान करै छै केने तऽ छलियै और यार बूढ़ पुराने टांग हाथ टूटि जेतै टूटि जेतै टूटि जेतै बेटाके हम पहिले सचेत करा देलियै जे भाई मामा के फोन कर आ फोन केलकै तब ई छौ छिछियाइला चलै चलि गेल मात्र एना केला करऽ पानी लगै पिउ ने दीदी पानी पिउ पानी पिउ सुनल पानी है अरे बा तू कते सधुआ शांत छौ आ ई तोर बहिन के लाइन भऽ गेलो तबै जे बहने सब दिन के यानी सुनता गोर पकड़ बैठल छै यानी सुन ना ना कैला बियाह होतो तऽ कोन घर तो जेबे गई बियाह हेतो तऽ कोन घर जेबे गई। गोर पकड़ कऽ बैठल है भैया कुमार धुमार बेटी के कैला मारै छी ओना गई दिया तऽ कुमार के नहि मारतै कथी बियाहल के मारतै से है तऽ बियाह हल के मारते कुमार के नहीं मारते सीखतै कहिया आ तो देख लेते ने। एगो बात तोरा कहने रहिया घर पर आबऽ तऽ कैला नहीं एला? हमरा पेट झड़ छै ताहि दुआरे नहि एबै। पेट झरै छला हाँ के बहाना जे दीदी बालू अपना घर पर अबै है तऽ कुटि दैया, ओकरा घर पर जाब कहीं मारत पीटत पीटत तैला बहाना हम कैला लगेबै? फोन नहि केने छलियै। देखला तोरा मारै छिया तऽ बुझी के लागी आइ हमरे चट है जे तोहर घर बसल है, बुझला कि ना? हाँ मालूम छै हमरा। हाँ जाइया। हाँ आ हम सब तऽ बाबू हाथ से कहियो एक थप्पड़ नहीं खेले छियै। हाँ तोरे से उद्घाटन भऽ जाइ अभी छै। ए छरा आइ काम धंधा नहीं है, जरे जनिका जनिका मौगी लग में बैठ के अबैया चथर पथर चाय बनाबऽ ना कहीं। चाय। हाँ तो जा। हाँ? तो जा। जाइ। जे जे कहत छै से करब। दीदी हाँ चीनी वाला की बेगर चीनी वाला? घर में चीनी नहीं है। है की? हमरा कोनो शुगर पेशेंट छी हमसे? नहीं। नहीं कोनो बार बीमारी नहीं। कनिका है? ढील ताक। नहीं है। ढील ताक कनिका। नहीं। कहिया हेतै? जहिया होतै तो मनबै छा गे धूम छी गे, तो हमर बीमारी पर मनबै छ गे। तो बीमारी तो बीमारी पर मनबै छ। हाँ कपार हम झाड़ि देबा हम जल्दी से 6 तरुआ न भुजवा क कला ढील ताक दिए। ताक निमन से। गे my गे my अही सन सन ढील है। अगर हमरा मुड़ी में ढील कतऽ से एलै गे? की जान गेलै अहाँ कोन ढील वाली ले सुतल छलियै? नहीं वो ढील वाली ने सुतली हमरा नहीं पता हमर दीदी चार दिन ला हम ससुरा चलि जाइ छी तऽ घर में खाली ओतबे खेती ओतबे खेती नहि तऽ कह हम राखि देबा जमे के। चाय बना के लबै छियै, चाय बना के लबै। 4 दिन ला की ससुरा चलि जाइ छी, हमरा दुनू घर देखऽ पड़ैया। नैहरा में अबिते देरी सब उदाम, भतीज पुतहुओ उदाम, भतीजो उदाम आ नैनटा के भाइयो उदाम। ई घर रहतै कि जेतै? सबके ठीक करबै 4 दिना बैठबै। कतऽ गेल? हो बाउ तू तऽ भागि जाइ छै, हमरा आरके बड मारि मारि आब। तोरे नहि मारे सबके मारे, हमरा कहीं छोड़ दे है। केला आबऽ दै छौ ओकरा ओइ लए? आप नहीं आबऽ देबै तऽ दीदी है, आप फुक्का फुक्का मना कर तऽ कथी कहते है? भाई भके मना करे है। तब दीदी तऽ कथी है सबके? सब दिने से वो ओहने है, केकरो देखला नहीं चाहे उ। धकर भी के धकर भी कहीं ना सामने में चीर देतो से। वएह तऽ नहीं कहै छै डर है। हमरा जे छोट में रहो मारने 5 दिना हॉस्पिटल में रही भरना भेल। हमरा अखन तोकला पोखरा दुखाइते हब केहन है के हाथी हे केनाहितो के भगवा न कोनो उपाय छै ओकरा। वो अपने मन के मर्जी है, जहिया ओकरा जाय के रहे तहिए जाए है, आबे के रहे तहिए अबे है। अब हम केना के भगबियै घर से? कोनो उपाय तऽ लगब। हमरा तऽ अपने डर लगे का केना के जेबै हम कहै ला, जहाँ कतु कहै छी तहाँ उन टले मारऽ लगे है। हाय हाय रे मजबूरी ई दीदी बहुत है बुरी, हाय हाय रे मजबूरी मारती पीटती डांटती खाली, हाय मारती पीटती डांटती खाली। जाओ चल लिया। एला कनी छी? करबै नहीं क्यों यहाँ के फुआ ये तो हम गलती करियै? हमर बाबा दाई गलती छलियै, ओकरा पैदे नहीं करक चाही। तो कहू तो एना जीना हराम करते हमरा सबके, हम सब अपन इच्छा से नहीं जी सकै छियै। आय हम खिलाफ बाजबै, हम संस्कारी छी तै डर कुछो नहीं बाजै छी, नहीं तऽ दोसर जे रहती नंगटी नी मौगी तै बुढ़िया के ना हाय हाय भऽ गेल। सब आदमी मजबूरी की करू के ओकरा से मुंह लगतै? तो आइयो कहिया जेतै दीदी? आई कहिया जेतै यहाँ के फुआ ये? कहिया जतौ से नहीं पता, लेकिन जा तक रहतौ ना ता तक केकरो चैन से नहीं रहतौ। यहाँ केहन छी अहाँ भतीजा भऽ कऽ ओकर अथी करै छियै? हमर बाप के तो चलबे नहीं करी, हमर की चलतौ आगू में? हैं नहीं चलतै, मरद रहबै तब ना। 7 मौगी की 1 मौगी दुनू बाप बेटा छी तऽ मौगी से थोड़े जीतबै। तो हमरा कुछो नहीं पता, हमरा कुछो गेलकै ना तऽ यही के थुरब हम। फुआ के तो कुछो कह नहीं सकबै, यही के थुरब। बर्दाश्त करके रहो ना, बर्दाश्त के गोली अहाँ खाओ, यहाँ के थुरब। जाची बाबू के कह, हमरा तो नहीं हिम्मत है जे हम कह सकै। जाची बाबू के कह जे तू कतो ही कह कुछो। गई my गई गई कलकतिया वाली बुढ़िया फेरो चलि आयल है गे, हमरा देखते तऽ पछोर लग जेतै, हमरा तऽ डरो लगी हब। ओकरा दिसन तकबे नहीं करबै, चलि जाइ छै कातमे। या कनिया है के है मनसा कनिया छा? हाँ कतऽ जाइ छा मुरी गोति कऽ? हम कहलियै है अबै छी घरे तरे सुनला है? नहीं सुनलियै या। तऽ केकर बेटी छा तो गोरो ने लगै छा। हँ, केहन ढंग के जमाना भऽ गेलै गाँव। गोर लगै छी। सोहागवती पुत्र, चल तोरे घरे कनिका बतियाइ छी। हमरा घरे? हँ, बतियाइ छी। नहीं, यह ला बैठ के बतिया लू ना, हमरा घर कैला नहीं तो जाउ। चाय पी लेबा? गई माय आँय? गई। कनिका बतियाब तऽ नैहरा एलियै कते दिना पता तो कैला जागराइ छै, चल हे, ने। ओना नहीं मारू से कहि दै छी। मारे नहि छै, दुलार से कहै छै, चल ने, चल लिअ, ने, चल। चल ने, याद कोन ढंग के आदमी खरकटली, बड़ चिकन घर दुआर बनि लेलकै। हाँ, बैसू। कोन ढंग के आदमी छै, ओहिना बैठबै कि पीढ़िया लेबा? हे भगवान! बेटा तोरे, हाँ, बड़ चिकन बेटा। ठीक है ना हमरे बेटा? ठीक है। बच्चा सबके कथी कहिए? भौजी कतऽ गेल है? नहीं घर। नहीं है घर? कतऽ गेल? नहिरा गेल है। नहिरा गेल है? हाँ। ये हमरा सबके बड़े बढ़िआँ छलै, जहिया आबै छलै तऽ अहाँके साउस जरे बड़ मेल रहै छलैया, ताहि दुआरे जखने अबै छै तऽ एको अथी के चलि अबै छी। हम कहै छी, जाइ छी अहू घरे, हमर भाइके घर आ ई भाइके घर हमरा दू नहि बुझाइ, एके बुझाइत रहैया। हाँ, हमरो बुढ़िया बड़ बड़ाई करैत रहै छलै अहाँके। बड़ाइ करै छलै? हाँ। तऽ सएह देखियौ, साउसके ओते सने अहाँ कोन ढङ्गके झरकलियै, कोन बेट खौकीके बेटी यहाँ चलि एलियै। ये, हमरा ओना मारू नहीं से कहि दै छी। मारू चलि जाउ नहि एतऽ तऽ सँ। जेना एलियै तऽ चाय ताय के व्यवस्था कयने रहिती, नाश्ता कलू दीदी, से कतऽ कऽ धऽ एलियै यहाँ? खियायल मियायल छी कि नहि छी? एको रति व्यवहार संस्कार नहि है, कोन ढङ्गके झरकल घर। हमरा व्यवहार आ संस्कार नहीं चाहिए। अहाँ के छी हमर से हमरा एना मारै छी? या हमरा से डर नहीं पूछै छी। दियाद हमरा से बात करब अभी। डर नहि दियाद कथी? मन भाव, जतऽ मन है, भाव है, ओहिठाम रिलेशन है। आँय, अपना सास से पूछू जे हम के छी, हम के लगबै। हम कहि दै छी, ओना अहाँ नहीं पी। फोन करू आ कहियौ जे कलकतिया वाली आयल है। देखियौ, अहाँके सास ओतऽ सब बिन बिनाइले चलि आयल। अहाँ बुझै छियै हमर पावर? हमर पावर देखबै? हमर बेटा है से, हमर बेटा है पुलिस में, बुझलियै ना? आ एना नहि हमरा करू, बुझलियै कि ना? कोन ढंग के आदमी छै? एखन काल बतियाब, कनि चाय ताय पीब, से तऽ लल लला छुछी घर मे लागल है। ये है। घर मे। हम दै छी अहाँके चाय। हाँ, जा लाउ। कतऽ कहाँ से चलि आब दै छियै बुढ़िया के, तब हम गरियेबी खून से। बुढ़िया के तरह है। यह संस्कार है तोरा है और यह संस्कार है। आय तोरा एकरा सबके ओकरा गुण एलिया घूमल है, जाइ छी दोसरे घरे घूमल आ कतऽ से ने कतऽ से चलि एली। जाइ छी हम एकरा घरे। केन गेली? ओकरा केना कऽ के बोला लेलकै ये घरे? जाइ छी ओकरा पुतहु से खून से लड़ऽ लागी तब बुझतै। ये फूला, ये बहरा निकलू तऽ कतऽ छियै? ए। कथी? छियै कथी? कथी भेलै? बड़ गरमायल छियै। हाँ, वो ने हिटलर दीदी रहतै, केकरो घर में जाके पीट देतै केकरो। गे माँ गे! घर ने उड़ के हमरा झरुआ झरुआ मारलक। हमरा सबके दीदी फुआ? हाँ, ये एकरा चुपचाप घर में से बाहर निकालू तब ठीक नहीं हो। कथी भेलै? हमरा घर में कोई मारबे नहीं करे हवा आ ई कत कहाँ से चल आयल हमरा धोइ के पीट लग। कथी भेलै से तऽ कुत्ता का भूकै छ? अहाँके बहिन हवा कि कथी हवा? आइ हमरा सब कोन रिलेशन है या से हमरा पीट लगा? आ तोरो पिटलक? अपना घर में तो अपना घर में, दोसरो घर में जाके पीट के चल घर में जाके पीटे, ई ई बात ठीक है। आय ऊ त आय अइते 2 दिन के लिए चल जेते, नाम त हमरा सबके खराब होय है ना बाबू? होय है। भरि गाँव ने डंका पीटे ने है के सबके घर घर हुल हुल के पीटे है। कुछो नहीं, अब तो ओकरा जना निकालबा तू निकाल ओकरा। निकालो पड़ते गुंडी के। सुन कहि देलियै। जा घरे। सबके आब नहि पिटतो, जा। गोर लागे छी ओकरा ओकरा तरफ से हम। हाँ, निकाल दो आ एखन से जे गेलै हमरा दूरा तब देखा दै छी अहाँ सबके। हम सब अपनो ओहि गुंडी से पीड़ित छियै तऽ अहाँ सब कथी? ओकरा कोनो उपाय लगा के निकाला नहीं से। ला के मोबाइल, फोन करै छियै। केकरा फोन करै छो? ओकरा बेटा के फोन करबै, केकरा करबै? एना जीबै केना कहू तऽ? एना जिय सकब? आय, एना डर तरास में हम सब जियबू? खाऊ ल जाइ छी। जेलो में रही आदमी शांत से रही। ए, चुप रह, फोन करै छी तऽ। हेलो, हाँ, खुशी रह बौआ। सुन ना, तू अपना माइक के फोन कर आ कही घरे मन खराब भऽ गेल छौ, या जल्दी। भैंसी के मन? हाँ, भैंसी के मन खराब भऽ गेल हो, या जल्दी। हाँ, तू फोन करके एक बार कही ना। हाँ, कहू परेशान करने सबके पीटे है। घबरा घरे सबके परेशान करने हो आ सबके पीटे हो, हमरो ने छोड़े हो। अपना तऽ अपना पड़ोसियो सबके थूरे है जाकऽ। पड़ोसियो सबके थूरे हो? हाँ। अच्छा ठीक है, ओकरा मोबाइल में फोन कर। कहू ना पड़ोसी सब हमरा सबके घर से निकाला आयल है। पड़ोसी सब हमरा घर से निकाले ले आयल है। जल्दी लो जो। जल्दी एकरा फोन करके लऽ जो। ले, ठीक है। हाँ, मन खराब भऽ गेलै? अच्छा, कोनो बात नहि, तुरन्ते अबै छी। हाँ चिंता नहीं करी, आबि गेली मामा घरे। हाँ हाँ ले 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 रखै छी। दीदी की भेल बुआ? रे बौआ करके हमर झोरा दऽ दे, हमरा भैंस के बड़ जोर मन खराब है, गाभिन छलै जाय पड़तै। 4 दिन रहना तब चल जिए। कोनो बात नहीं, भैंस के मन खराब के दवाई गोटी सब कहि दे छै, छोड़ा के नहीं बुझल है, आ फेर हम चलि आयब 4 दिन। नहीं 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 अभी कर तक ले रौ, हमरा से डराइ जाइ छै। नहीं, नहीं, डराइ छै आ तो जोर से करा बजै छै आ तोर तो संग दै छी बहू के। आ भैया तोरा कोनो कर्मक नहि छै। हाँ जो निमन से जी है दीदी। हाँ जाइ छियै, कोनो बात नहीं, हम जेबै आ तुरन्ते दीदी। जखने भैंस के मन ठीक होइए तुरन्ते चलि कोनो आयब। काम जो रहतू ना हाँ। तू नहीं है कि हमें सब बना। हाँ, हाँ। चलि आयब। हाँ। ई अच्छा ठीक, अखनी हमारा भैंस के गाभिन भैंसी के मन खराब है। चलि गेलो। मुसीबत गई दैया टली। है गे गे। कथी छुटि गेलो? गोर के लगतै रे, गोर के लगतै, सब संस्कार विशेष गेलै। खुश रह खुश रह, जैते अबते कान जैते अबते कान में गोरा लग रहा। भैंसी मर जा, जोड़ जल्दी। जाइ छी, ओहन बात नहीं कह, कहि दै छी। हाँ चल जिए तो ले जाइ छी, फेर आबि जेबा 2 दिन आँय। 2 दिन में नहीं अभी तो। दीदी नहीं, हम ही चलि आबै फोन करी। भाई केहन आदमी छ है? जब बुझला जाए है तो गोर लागे के चाहिए ने। तते खुशी भऽ गेली से बिसराई गेलै। ओका डर से तो पानी नहीं पियाई है, गोर लगा के नहीं लगा के नहीं बिसरता है। फेन घुरि नहि जाय, हमरा डर है। एना कर न गेट तेट लगा लै छै अपना सब। घर चल बाबू एना कर, तू जा फुए घरे रह जा के नहीं तो करियो।